एम्स बनतै कि नहि बनतै एहि पर तऽ बहुत रास चर्चा केलहुँ। एम्स बनि गेलै, मतलब कागजी रूपसँ जे छै से आब भऽ गेलै जे एम्स कागजी नहि, 7 तारीख के आबि रहल छै जे पी नड्डा जी। आइ भऽ गेल तारीख 31, 7 दिनके बाद जी हमहूँ सब रहबै ओतऽ। ओ शोभन आबि रहल छै। बिहारमे रोजगारके व्यवस्था, बिहारमे इन्वेस्टमेंट, उद्योग लगै, लोकके रोजी रोटी भेटै, लार्जर क्वेश्चन ई छै। आओर एखन डबल इंजनके सरकार छै। बिहार बहुत अनफॉर्चुनेट रहलै एहि मामलामे जे सरकार जतऽ एतऽ होइ छलै तऽ केन्द्रमे एकटा विपक्षके सरकार। बहुत दिनके बाद एकटा बिहारके मौका भेटलै हँ कि दुनू सरकार एक सङ्गे छै। राजनीति तऽ हम अहाँ कऽ लेबै, काल्हि रहबै नहि रहबै, केओ तऽ एलै नहि परमानेंट, लेकिन ई काज जे कऽ देबै, अगर एम्स बनि जाइ छै, अगर सिंचाइके होइ छै, ई पोस्टरिटीके लेल भेलै। अहाँ 100 वर्षके अगिला भविष्य तकरा लेल कऽ रहल छी। आब बहुत सफर केलकै मिथिला, आब भऽ गेलै भाइ। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा संगे राज्यसभा सांसद और जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा जी छथि और करीब 2 महीना के बाद हमरा सब बातचीत कऽ रहल छी। कनी अंतराल कनी नमहर भऽ गेलै। राज्यसभा में बड़ा प्रखरता के संगे अपने के बातचीत भऽ रहल छै और बिहार के जे पैकेज एहि बेर भेटलैए हमरा लगैए न भूतो न भविष्यति वाला छै। बाढ़ि के निदान पर अपना सब कत्ताक बेर बात कऽ चुकल छी और स्पेशल इकोनॉमिक जोन सेज से किछु जगह पर चिन्हित कयल गेलैए, तऽ एकरा कोन रूपे देख रहल छियै? बहुत गोटा जे अहाँके विपक्षी लोकसभ छथि ई कहि रहल छथिन जे नरेंद्र मोदी सरकार चंद्रबाबू नायडू नीतीश कुमार के आगाँ नतमस्तक भऽ गेल छै, तऽ फेर ई की की छै ई चीज? देखियौ, एहि बेरके बजटमे अहाँ देखने हेबै जे पहिल बेर उत्तर बिहारके बाढ़िके बजटमे एड्रेस केलखिन फाइनेंस मिनिस्टर। जी जी। आइ तक बिहारके बाढ़िके भारत सरकारके बजटमे चर्चा नहि भेल रहै और ई चर्चे नहि भेलै। हम इन्वॉल्व छियै। बिल्कुल। हम दिल्लीमे जे लोग मैटर करै छथि, चाहे वित्त मंत्री होथि चाहे अन्य लोक होथि, तिनका सबसँ हम सम्पर्कमे छियै बिहारके पैकेजके लऽ कऽ सेहो। आओर ई कोनो खतम नहि भऽ गेलै पैकेज, हम कहै छी शुरुआत छियै। आओर हम किएकि एहि विभागमे सेहो हम मंत्री रहलहुँ, तऽ हमरा लगैए जे एहि उत्तर बिहारके जँ बाढ़िके निदान आ सिंचाइके सुविधा भऽ जाय, एहि बेर नहरसँ सिंचाइके सुविधा की होइ छै लोक एहि बेर बेसी बुझैत हेतै। नहि, पछिला 2-3 सालसँ बुझि रहल छै एहि चीजके। बिल्कुल। तऽ आब हमसभ ई जे बराज छै नेपालमे की हेतै नहि हेतै ओ तऽ अपन कागजी या बात चलि रहल छै ओहिपर, लेकिन गण्डकमे, अरेराजमे, सीतामढ़ीके ढेंगमे, बागमतीमे, कमलामे, कोसीमे, महानन्दामे, ई 5टा बराजके प्रपोजल जा रहल छै। बराजके मतलब भऽ गेलै जेना एखन कोसीमे बराज अछि देखै छियै, ओही टाइपके 5 बराज बनि जेतै बिहारके सीमामे तऽ काफी पानि कंट्रोल भऽ जेतै। आओर भारत सरकार एग्री कऽ गेलै, ई बजटके पैकेजके पार्ट छी हमर सब। एक मिनट, प्रपोजल छी हमर सबके। आओर कोसी मेची लिंक इंटरलिंकिंग ओहो कैबिनेटमे जा रहल छै, ओ 6000 करोड़के काज छै। ई चर्चा हम एहि दुआरे कऽ रहल छी, वाटर मैनेजमेंट पर बिहार सरकारसँ बात राखि कऽ और भारत सरकारके और खास कऽ कऽ वित्त मंत्री, ओतुका जे जल संसाधन मंत्री छथि और जे गृह मंत्री छथि, हुनकर सबके विशेष नजरि छनि। हमरा ख्यालसँ अगिला 5 सालमे मिथिला एरियामे मेजर गेम चेंज भऽ जेतै। बाढ़िके निदान काफी भऽ चुकल छै, बाढ़िके निदानमे और सिंचाइके सुविधा। जी, इहो विषय पर अपना सब कते बेर बात केलहुँ हँ जे नदी उत्थर भऽ गेल छै, डिसिल्टिंग कार्यक्रम भऽ नहि रहल छै, तऽ ई जे प्रोजेक्ट छै ताहिमे डिसिल्टिंगके कोनो व्यवस्था छै नदीके उड़ाहीके? बिल्कुल, नीक लगै ई सब बात पूछि रहल छी। जी बिल्कुल छै। ओल्ड कमला छै, मधुबनीसँ लऽ कऽ दरभंगा होइत सुपौल तक जाइ छै। बिल्कुल। पुरानी कमला डेड छै, कागजमे देखा पड़ै छै, पूरा उड़ाही भऽ जेतै। ई बाढ़िके निदान तखने हेतै, पानि तऽ एबे ने करतै भाइ, जे स्टोरेज बढ़ा दियौ। एखन दरभंगामे क्या आदमी पैरवी करै छथि जे पानिके लेयर नीचाँ चलि गेलै। आब के कल्पना कऽ सकै छै जे दरभंगा मधुबनीमे जतऽ एक हैंडल चलबै छलियै तऽ 1 लोटा पानि भरै छलै। बिल्कुल। आ ओतऽ पानिके लेयर नीचाँ चलि गेलै हँ, टैंकरसँ पानि पियै लए भेटै छै। एखन ई हाल छै, 50 सालके बाद की हेतै सोचियौ, अहाँके अगले पीढ़ीके की हेतै। एहिमे तऽ कोनो जाति धर्म आ वोट छै नहि भाइ। बिल्कुल ई तऽ आइ नहि सोचबै तऽ 50 सालके बाद पानि नहि रहतै। तऽ कल्पना करियौ, अगर 5 दिन पानि नहि भेटै, भोजन तऽ 4 दिन चलि सकै छै, अन्ना हजारेवला कैपेसिटी हैत तऽ 10-15 दिन खींच सकै छी, लेकिन अगर पानि नहि भेटतै तऽ 3 दिनमे की हाल भऽ जेतै। ताहि दुआरे मिथिला एरियामे स्टोरेज कैपेसिटी बढ़े, ओहि लए ई जतेक नदी छै ओकरा जाबे तक उड़ाही नहि हेतै तखने स्टोरेज बढ़तै। आओर ई बराज एतै तऽ बराज सिर्फ फ्लडके समस्याके निदान नहि हेतै। पूरा एखन कमलामे जे हमसब बराज जयनगर बना रहल छी ओकर पूरा इरिगेशन सिस्टम डेवलप भऽ बिल्कुल तऽ ओकर कमांड एरियामे पूरा सिंचाइ भऽ जेतै। हम पर्टिकुलर अपना बारेमे या बिहार सरकारके बारेमे कहि सकै छी जे एहि एरियामे अगिला 2-3 सालमे अहाँके सिंचाइ सुविधा अहाँके आओर बहुत बेहतर देखा पड़त आओर बाढ़िके निदान बहुत रास्ता निकलि जेतै। जी, एखन तऽ खास कऽ मधुबनी दरभंगामे मुख्य रूपसँ अगर मधुबनीके बात करी तऽ जतेक गोटा धान या चाउर जे भेट रहल छै, बड़ पैघ श्रेय अहाँके जाइए, ई क्रेडिट अहाँके, चूँकि नहरमे पानि छै तऽ एहिठाम धान भऽ रहल छै, नहि तऽ रौदी भऽ गेलै। खैर, अगिला सवाल जे छै से एम्स बनतै कि नहि बनतै, एहिपर तऽ बहुत रास चर्चा केलहुँ। एम्स बनि गेलै, मतलब कागजी रूपसँ जे छै से आब भऽ गेलै जे एम्स कागजी नहि, 7 तारीखके आबि रहल छै जे पी नड्डा जी। आइ भऽ गेल तारीख 31, 7 दिनके बाद जी हमहूँ सब रहबै ओतऽ। ओ शोभन आबि रहल छै इंस्पेक्शन करै लए एक बेर, ओहो अपना नजरिसँ जमीनके। आओर ओकर बाद जे छै ओकर पूरा नया टेक्नोलॉजी पर IIT दिल्लीके लोग ओकर पर काज कऽ रहल छै, तऽ पूरा ओहि टेक्नोलॉजीके पर बेस्ड कऽ कऽ जे हम पहिलैयो अहाँके कहने रही जे उमहर पिलर पर बनेबाक हेतै, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ओहि बेसिस पर बनतै, किछु पाइ एक्स्ट्रा लगतै सरकारके। आओर हमरा लगैए अक्टूबर नवम्बरसँ एहिमे काजमे हाथ लागि जेतै बरसात। जी, तऽ ई तऽ हमसब आब उम्मीद कऽ सकै छी जे कमसँ कम MBBS के पढ़ाइ शुरू भऽ सकै छै। आब ई हमसब जरूर प्रयास करबै, एम्हर काज जखने हाथ लागि जाइ छै तऽ कतहु रेंटो पर लऽ कऽ एम्सके पढ़ाइके काज शुरू भऽ जी, एकेडमिक सेशन एकेडमिक सेशन दरभंगामे शुरू भऽ जेतै। ताबे तक बिल्डिंग बनैत रहतै, ओ सेशन शुरू भऽ जेतै तऽ कमसँ कम लोक कहतै कि नहि भाइ एम्स बनलै, आब शुरू भऽ गेलै ओकर पढ़ाइ। पोस्टले बिल्डिंग छै, बहुत तरहक बिल्डिंग छै, कतहु भऽ सकै छै। प्रायः सब अहिना करै छै, कोनो नया बात नया बात नहि छै। ताबे टेम्प्रोरी शुरू भऽ जेतै जाबे तक बिल्डिंग बनतै ताबे। सिमरिया आब अपन मूर्त रूपमे जे छै से जा रहल छै, काज लगभग लगभग हमरा लगैए 1-आध महीनामे सम्पन्न भऽ जेतै। मिथिला हाट एकटा टेस्टेड ट्रस्टेड फॉर्मूला भऽ गेलै, तऽ की सिमरियोके उएह हिसाबसँ जे छै से कोनो एजेंसीके दऽ कऽ ओकर संवर्धन संरक्षण हेतै, या नहि तऽ फेर एतेक जे मतलब सैकड़ो करोड़ टका ओहिमे लगा कऽ फेर ओ बहर बटेर भऽ जेतै, एहन कोनो प्लान छै? हमरा ठीक लागि रहल यऽ, बड़ा जबरदस्त प्रश्न हमर पूछि रहल छी। मिथिला हाट बनलै जी, जतेक सरकारी बिल्डिंग बनलै हँ सब विभागके हम कहै छी, पर्यटन विभागके सेहो देख लियौ, पूरा बिहारमे कते सरकारके पाइ लगलै आ कतेक सक्सेस भेलै ओकर एकटा लिस्ट निकालबाक चाही। बिल्कुल जे भाइ अहाँ लगेलियै 50 करोड़ 100 करोड़, तऽ आइ ओ चलै छै कि ताला लागि गेलै ओहिमे, किछु बचलै कि नहि बचलै ओहिमे। एतऽ बनेनाइ लोक बुझै छै, हम ही M P M L A के फंडसँ बनबै छियै, केओ जाकऽ देखै नहि छै जे हम जे अपन फंडसँ बनेलियै ओहिमे आब लोक गोढ़ा रखै छै कि सहीमे पाइ तऽ सरकारी छियै, बिल्कुल, हमर जेबीके पाइ छियौ। मिथिला हाट सक्सेस केलकै किएकि लगातार ओकर मोनिटर कऽ कऽ आओर बढ़िआँ सिस्टमसँ चलै ओकर व्यवस्था भेलै। काल्हि 4 दिन मेंटेनेंस नहि हेतै ओ बन्द भऽ जेतै। बिल्कुल बेसी सरकारी तंत्र लगेबै बन्द भऽ जेतै। ई चैलेंज छै, हमहूँ एखन माथा नहि लगेलियै। सिमरिया घाटमे एतेक पैसा लगा कऽ बनि गेलै, लेकिन खराब होइमे समय नहि लगै छै। तऽ ओ जरूर हमसब सरकारमे बात कऽ कऽ जे एहन कोनो एजेंसी ओकरा लै जे ओकरा मेंटेन कऽ सकै, तखने ओ लम्बा काल तक चलतै। आब ओकरा बात करबै, लेकिन 1 महीनामे ओ लगभग काज कम्प्लीट काज कम्प्लीट भऽ जेतै। चूँकि आब अहाँ शीर्ष नेतृत्वमे छी आओर अहाँके तमाम तरहक जे छै से नेतृत्व करैके अधिकार अइ जे पार्टीमे की भऽ सकै छै, गठबन्धनमे की भऽ सकै छै, आओर बहुत नीक बात छै जे मिथिला बहुत दिनके बाद एहि सशक्त रूपमे एकटा कोनो एहन राजनेता प्रस्तुत केलक हँ जे एहिठामसँ निकलि कऽ केन्द्रीय नेतृत्वमे बहुत नीक हुनकर स्थान रहनि। एहि बीचमे किछु एहन बयान एलै जे किछु जगह छै बख्तियारपुर टाइप, ओहि जगहके नाम बदलि देबाक चाही, तऽ प्रतिक्रिया रिटेलिएट चीज सेहो भऽ रहल छै दोसर दिस। हमरा लगैए ई सब बातके अवॉइड करबाक चाही। लार्जर एजेंडा की छै? बिल्कुल डेवलपमेंट, बिहारमे रोजगारके व्यवस्था, बिहारमे इन्वेस्टमेंट, उद्योग लगै, लोकके रोजी रोटी भेटै, लार्जर क्वेश्चन ई छै। आओर एखन डबल इंजनके सरकार छै। बिहार बहुत अनफॉर्चुनेट रहलै एहि मामलामे जे सरकार जतऽ एतऽ होइ छलै तऽ केन्द्रमे एकटा विपक्षके सरकार। बहुत दिनके बाद एकटा बिहारके मौका भेटलै हँ कि दुनू सरकार एक सङ्गे छै। राजनीति तऽ हम अहाँ कऽ लेबै, काल्हि रहबै नहि रहबै, केओ तऽ एलै नहि परमानेंट, लेकिन ई काज जे कऽ देबै, अगर एम्स बनि जाइ छै, अगर सिंचाइके होइ छै, ई पोस्टरिटीके लेल भेलै। अहाँ 100 वर्षके अगिला भविष्य तकरा लेल कऽ रहल छी। आब बहुत सफर केलकै मिथिला, आब भऽ गेलै भाइ। बिहटाके तर्ज पर की दरभंगाके सेहो हमरा सब इंटरनेशनल होइत देख सकै छियै? बिल्कुल देख सकै छियै। आओर दरभंगामे ओ सारा पोटेंशियल छै, इंटरनेशनल एयरपोर्ट भऽ सकै छै। एतऽसँ अहाँ पूरा फार ईस्ट जेबै तऽ 4 घंटामे पहुँच जेबै अहाँ सिंगापुर, बिल्कुल बैंकॉक, पूरा एहि एरियामे। या एतऽसँ बहुत पैघ लोकके मूवमेंट छै जाइके गल्फ कंट्रीमे, दुबईमे। तऽ हमरा ख्यालसँ जरूर हमसब सरकारमे बात रखबै, आ रखबे नहि करबै, कोशिश करबै जे दरभंगा इंटरनेशनल एयरपोर्ट बनि जाय। बिल्कुल, हालाँकि रूटो इंटरनेशनल छै, जते त्रिभुवन इंटरनेशनल एयरपोर्ट नेपालसँ जतेक विमान मलेशिया जाइ छै या सिंगापुर जाइ छै। बिहारमे एकोटा एयरपोर्ट, पटना एयरपोर्ट छै, जयप्रकाश अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट, लेकिन एकोटा फ्लाइट अंतर्राष्ट्रीय नहि छै। जी। हमर टारगेट अइ जे हमर दिमागमे, हम तऽ प्रयास करबै जे सिर्फ कागजे पर नहि नाम है, एक्चुअलमे एतऽसँ फ्लाइट उड़ै अंतर्राष्ट्रीय, आओर अगिला 1 सालमे उड़ै एतऽसँ। आ सम्भव छै, असम्भव नहि छै एतऽसँ उड़नाइ, कियाकि एतऽ पैसेंजर छै ओते। अहाँ एतऽसँ दुबईके फ्लाइट दऽ देबै तऽ हमरा लगैए एतुके लोक जाइ छै दिल्ली, 8 घंटा दिल्लीमे बैसल रहै छै, तहन फेर फ्लाइट पकड़िके जाइ छै। ओकरा इएह सुविधा दरभंगामे भऽ जेतै। एहिमे तऽ किछु छै नहि, ओहिमे तऽ अहाँके इमिग्रेशन सिस्टम होइ छै, कस्टमके सिक्योरिटी सिस्टम होइ छै, व्यवस्थित कऽ दियौ अहाँ, भऽ गेल, भऽ जेतै सुविधा। अन्तिम सवाल, अहाँ कहलहुँ जे 6 सालके कार्यकालमे हमरा ई इच्छा अइ जे मिथिलाके एकटा इंटरनेशनल एयर मतलब स्टेडियम अन्तर्राष्ट्रीय स्तरके देबाक छै। आओर ओलम्पिक जे एहिबेरका हमसब देखलियै, बड़ा निराशाजनक हमरा सबके प्रदर्शन रहल, जे किछु मेडल 6टा 7टा भेटल, 6टा। तऽ अपना जगह पर किया नहि एथलेटिक्स मतलब एहि तरहक जे खेल छै, रोइंग्स छै, नौकायन छै, एकरा सबके किया नहि प्रमोट कयल जाय? जलके अपार सम्भावना छै, तऽ एहि तरहक खेलके तऽ हमसब बढ़ावा। हमरा जरूर दिमागमे रहए कि एकटा अन्तर्राष्ट्रीय स्तरके स्टेडियम कतहु एहि पूरा बेल्टमे, जेना राजगीरमे एकटा एलै हँ, बहुत बढ़िआँ बात छै। बिल्कुल एकटा एहि लेवलके, मतलब ई सब हमसब कहियो कोशिश नहि केलियै, हम कोनो अथी जे कोनो पैघ पिक्चर बनबियै जे ई सब चीज भऽ सकै छै। बेसी पेचे पाँचमे आधा एनर्जी लगा दै छै, तऽ एहिसँ कनि अलग दिमाग लगेबै फ्री भऽ कऽ तऽ बहुत चीज क्रिएट भऽ सकै छै। तऽ अन्तर्राष्ट्रीय स्तरके बनि जेतै एतऽ स्टेडियम, कहाँ कहाँ बना हुआ है बताइए ना, किया नहि एतऽ IPL भऽ सकै छै? बिल्कुल भऽ सकै छै। क्यों अब ई हमसब कोनो बर्मामे रहै छियै कि एहि भारत देशके नागरिक छी? बिल्कुल। ई कोशिश रहतै करैके, आओर जगह ढूँढि कऽ हम जे BCCI छै, हमरा सब सम्पर्कमे छै, तऽ ओहिमे बात कऽ कऽ जे रास्ता निकलै, ओहू मिथिला एरियामे एकटा स्टेडियम बनि जाय ओहि स्तरके, ओ प्रयास करबै। BCCI से सेहो मदद करै कोशिश करबै। जी, चूँकि ई सवाल एहि दुआरे जे अपने खेलसँ जुड़ल बहुत करीबसँ देखलियै खेलके या देख रहल छियै, अहाँके किताब बहुत गोटाके नहि पता हेतनि, तऽ ई सब चीज सेहो हिनकर एकटा पक्ष छै। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। तऽ ई संजय कुमार झा जी छलथि हेँ, आओर जे बड़ा विस्तारसँ जे मिथिलाके विभिन्न विषय छै तकरा हमसब छुलहुँ हेँ, आओर फेर बैसैत रहै छी, आओर ताहिके बाद जे जेना आओर गपशप हेतै से होइत। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।